कथी के टेंशन है? ओ नहि हो कलकतिया वाली है, तेकरा बेटी से हम बहुते प्यार करै छी, चाहै छी शादी करे ला, लेकिन उ सब मानबे नहि करे। ओकरा नहीं चिन्है छी, सर काटि देतौ। आर चिन्है छियै, सुन ना। हाँ, कह ना। कहले तोरा पास कोनो आइडिया नहि हौ? एडिया? हाँ। हाँ, एगो आइडिया हो। कोन आइडिया? हमरा चिनार के ना एगो आठी बाबा है। हमर गुरु महाराज है। उ एहन मंत्र देतू ने से कहियो नहीं छूटतू। कहियो नहीं छूटतै? हाँ। एकर मतलब बियाह भऽ जेतै तऽ हमरा सबके बियाह कहियो नहीं टूटतै। हाँ रे। तऽ चल ना बाबा ला। चल। चल। ओम अठियाय नमः, ओम अठियाय नमः, ओम अठियाय नमः। बाप रे बाप, बुझाई पूरा दुनिया चेंज भ गेल यो। 12 साल के बाद हम अलियै, 12 साल से तपस्या करै छलियै। आब आठी बाबा में तते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया। आब कतौ नहीं जबै। ओकरा समस्या है। हे, ओकरा कोन समस्या रहतै? आय ई आहो तो बाबा, ई तो खुद एकटा समस्या बुझाय हो। की हम छोट छी तऽ हमर समस्या नहि हेतै? रे, आजकल समस्या केकरा ना है? हाँ। रे, देखी छियै रे, छोट छिन मूसो के समस्या भ गेल है। पहिले आदमी सब धान कटी छलियै तऽ खरियान में धान के कार 1 महीना रखी छलियै। मुस सब अपन खाना पीना के प्रबंध कऽ लै छलियै। आब देखी रे, मशीन से खेते में धान कटाई है। वही दौनी भ जाय है, तऽ सबके समस्या सब रंग होय है। तू कहबे तब न बुझबो। बाबा। हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै, काहे ने बड़का अंतर्यामी छ। अरे, सत्य बात छै। तऽ तोरा हमरा देख के नहीं पता चले कोन समस्या है से? ए, मतलब तू आठी बाबा के परीक्षा लै छै ना? कैला परीक्षा लेबह? अजमाबै छै? नहीं बाबा है। रे मूर्ख बालक। हाँ बाबा। रे, तोहर पूरा जन्म कुंडली उतार देबू हम। उतार देबह तऽ उतारे ना। पूरा जन्म कुंडली। तोहर चेहरा के हाव भाव से पता चली हो कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात बाबा। मुदा समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भाव नहीं दै हो। उहे तो दिक्कत है। लेकिन टेंशन नहीं ले। रे, आठी बाबा ला हर एक समस्या के निवारण है। हाय। हाँ रे, एहन मोहनी मंत्र मारबो, एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लेल उ लड़की तोहर भऽ जेतौ। उहे तऽ चाहै छियै बाबा, हमर भऽ जाय। बस एहिमे कनिका मनिका खर्च करऽ पड़तौ। खर्च के की बात कर छ बाबा, ओकरा लागी तऽ हम अपन जान भी दै ला तैयारी छियै। हे आशिक है। हो बाबा। प्रेमी है। हो बाबा। तेरा पागल भी है। हाँ बाबा। रे, जाने दो देबे तो बियाह केकरा से करबे? लड़की से। तो जिंदा रहबे तब ने? रहबे जिंदा। हाँ, देख, एहिमे बेसी नहीं, 5000 रुपया लगतौ। 5000? रे, उहो रुपया हम नहीं लै छियै। बाबा के बहु लेते तब। रे, आय। रे, हाँ। रे बाबा अभी तक बाल ब्रह्मचारी है, बुझले? कुमारे छी हम अभी तक। तोहर काम करियो कि नहीं करियो? हाँ बाबा, कर ना। करियो? हाँ। तो चुपचाप रह। हाँ, ठीक है। मोहनी मंत्र पढ़ी छी हम। हो। बालक। हाँ बाबा। ले ले। हाँ। देख, ई मोहनी मंत्र केहू ना कह के तो अपना प्रेमिका के खिया दे। जहां एक बेर खेल कौ बुझी 7 जन्म के लागी उ तोहर भ गेलो। भऽ जेतै ने? हाँ हाँ हाँ। बाबा, चल। हाँ, जय हो, जय हो। गोर लागे छियै। कल्याण हो, कल्याण हो। आठी बाबा की जय हो। आठी जय हो। बाबा की जय। केना हो, तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? केकरा सबके प्रेम में समस्या हो, हाथ उठाबो त। हाँ, जेकरा सबके प्रेम में समस्या हो से डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट करा, बुझला? हो सबके समस्या निवारण भ जतो। बम बम भोले कैलाशपति, हर हर महादेव, हरे शिव हरे शिव शंकर मुरारी। आइ हम बड खुश छियै। बाबा लग गेल छलियै, बाबा जेहने जेहने कहलकै तेहने हमहूँ केलियै। मुदा टेंशन ई केना देबै ओकरा? आइडिया आइडिया, हाँ आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत पड़े है तऽ गधो के बाप बनबऽ पड़े। ई तऽ हमर बाई औरी के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी। गदैया के है? गई my गई, कथी कहली रे? दीदी। गई दैया, केनहर से चांद उगलैया? चांद के छोड़ दीवाना यता। कथी? नहीं कथू, सुन ना। कथी? आइ ने हाँ। हमरा लागी बहुत खुशी के बात है। कथी, बियाह फिक्स भ गेल बा की? बियाह करबी तब ना फिक्स हेतै। कथी? आइ हमर बर्थडे है, ताहि दुआरे तोरा मिठाई खिबै एलियो। गई हैप्पी बर्थडे पिपी भाई। Thank you दीदी। सुन ना। कथी? ई ने तोरा लागी मात्रे हो। हमरा लागी? हाँ। गे के हो बेटी गे? ऐ, तू अपना माय के अबै से गे पहिले केकरा खा से ले। बतियाइ हम छै? खा लै छी। जल्दी को, जल्दी जल्दी। पिपी है। ऐ, लिखो ना जल्दी। अगे ई कैला एलै अगे रे मारकी वाला रे रे बरहन झाटा। गई माय। कथी ला एलौ आ? गई माय गई, आई ओकरा नहीं मारही ना, पिपी सुधर गेला। सुधरि गेल? ई कुत्ता के नंगरी है, सीधा होबा वाला हेबे ने करे। की बात? गई माय। देख काकी। हाँ। जे बात है से हम क्लियर कऽ दै छियौ। कथी? तू के छी हमर? गई दैया गई, हम कैला कहिए एकर हम के छियै से? आगे जब हमर बेटी एकर होबा वाला बहू है तब तऽ ई हमरो कहि दे जे तो हमर डार्लिंग छै। आँय? तो अपने से बोल जे हम के होबो। तू भेली काकी। हाँ। तऽ काकी के बेटी के भेलै? के? दीदी। आँय? हाँ। अरे बेटा। हाँ गे अरे काकी। दिमाग ठीक भऽ गेलौ रे? हाँ, ठीक भऽ गेलै। कैला एना लेजर लाइट मारै छ? माय गई। हाँ। आइ पिपी के बर्थडे छलै ने। हाँ। तऽ मिठाई लऽ के आयल है। हाँ काकी। अगे अहिना दिमाग के उन्नति प्रगति होय, काकी के बेटी बहिन होय। ला। हाँ। मिठाई के नजर उतारि दै छियौ, ला ने। कथी करै छी? नजर उतारि दै छियै बेटा न। नजर? हाँ। आइ के काकी, ओहिमे के नजर लगा देने हेतै तऽ तू नजर उतारबी? अरे बौआ, समय साल खराब है दीदी, केकरो नजर पड़ि गेल होती। हम घर से डायरेक्ट गेलिए मिठाई दुकान पर। हाँ। हम मिठाई जो खेलिए, हाथ में ले लिए आ सीधा एलिए तोरा घरे आ मनसा के हाथ में देलिए, तऽ के नजर लगा देते एहिमे? देखियौ एकर दिमाग, मिठाई जे जोखलकै या से गाय छलै कि भैंसी छलै से नहि देखलकै। आदमी छलै। आदमी छलै ने तऽ ओकरे नजर लगलै, ओकरे नजर लगलै, बुझलही कि ना? के काकी। सोंगक हाँ, ला बौआ, नजर उतार कऽ कनिका खा लेबा। कथी कहलिए? कनिका खा लेबै पहिले तब ओकरा। हो बाबा। की भेलै? काकी का गोर लागै छियौ गे, कई मिठाई तोरा लागि रहो गे। अरे सरधुआ रे, कैला डिरियाइ छै? पूरा हमर बेटी खते, कनिके हम खा लेबै। कनिको तू नहि खोया, गोर लागै छियौ। पिपी। हाँ। हमरा माय के खा दे तब हम खा लेबो। नहि खोले। अरे बौआ, ओते नहि टेंशन कर, एके गो में भऽ जेतौ। कह कह काकी, नहि कोनो बिल बात बुझना। गई, हमरा बुझाइ आइ ना जहर माहुर तऽ नहि मिला देलकै गई। हो बाबू, केहन बात करै छी? पुलिस बात सुनते तऽ लऽ जेतै थाना मे। तऽ तब तोरा टेंशन कैला होइ हो? केना कोन है गई? पूरे तो खा लिहे के। काकी नहि खोले ए काकी, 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 हो बाबा। My गई गई, my गई, कथी भऽ गेलौ? हे दुर्गा माता, गोर लागै छिया। एक बाजी बात सुन लाए माता, ई मोहनी मंत्र एकरा में नहीं काम करे है। दुर्गा माता, गोर लागै कथी छिया। भऽ गेलै ओ बाबा? डार्लिंग। रे भाई के। डार्लिंग। बाबा। आँखों से आँखों चार करने दो डार्लिंग, रोको ना रोको ना मुझे प्यार करने दो डार्लिंग। काकी। केकरा कहलिया काकी? बौआ। आय। बौआ लभर। है, बौआ लभार। गई माय। काकी केकरा कहलिए? अहाँ के। कैला? अहाँ तऽ हमर काकी छियै। ना, ना, ना। माय दाखिल छियै ने, गोर लागै छी। अहाँ से हम प्यार करै छी। गई दिया गई। तो बौ- I love you. ओ बाओ गई माय गई, तोरा कथी भऽ गेलौ? ये आय। अहाँ हमर बेटी के बाऊ बनि जाउ। कथी? धिया पुता के खेले से अहाँ बेटी के बाऊ बनि जाउ आब? गई माय गई। बात बुझू ना। अहाँ बात बुझू ना काकी, गोर लागै छी। ओ डार्लिंग। रो भाई के। ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। स्ट्रांगली ये जादू तेरा मुझ पे चल गया। ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। बात बुझू ना है। हाँ। जल्दी से हमरा से बियाह कऽ लू आ हमर बेटी के कन्यादान करऽ पड़त है। ये भार उठा लू प्लीज। बात बुझू ना। कोन बात बुझू? कैला हमरा एना करै छियै? अहाँ के ओना नहि करै छी, हमरा प्यार भऽ गेल की। हमरा नहि भेल है प्यार। माय गई, कथी भऽ गेलौ गई? आँय? कथी भऽ गेलौ तोरा? कैला एना करै छै? हमरा प्यार भऽ गेल। प्यार भऽ गेलौ? हाँ, लव भऽ गेलै हमरा, लव भऽ गेलै हो, लव भऽ गेलै हमरा, प्यार भऽ गेलै गे। ई छौड़ा छोटका सब प्रेम भऽ गेलै हमरा, ई छौड़ा बनठा सब प्रेम भऽ गेलै। रामा हो रामा, जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै हो, जुलुम भऽ गेलै। हे, हमरा एकरा से प्यार भऽ गेलो। गई माय गई, केहन बात बजै छै, सुनै की गेलही? हाँ गई, प्यार सनकल नहि छी, लव भऽ गेलौ, लव। गई पिपीसा। गा तोरा पिपी बुझाइ हो गाय? आँय गा, बियाह होबा दही, सोझा साल में हरण भऽ जेतै, हरण। गई माय गई, केहन बात बजै छै? मनसा, तोहर मतार पागल भऽ गेलो, लाजो एकरा रांची। तो चिंता नहीं कर, देखी एहि साल हमरा बियाह कर दे, बुझलै? आ दोसरी साल ओ तोहर बाउ रहत, ओ तोरा बियाह करा देतौ। कथी? आ सही कहे। गई गई, उ बाऊ नहीं है। गा बौआ। कथी? गा बौआ के बाप के कतौ देखलही? गा एतबे टा के बाउ छलौ आ कपड़ा धा कतऽ नुका गेलै गे, या कतऽ गेलियै पीपी ये? भन्ने करही बा, मरि गेलै। सुखैली बुझले, राठा जकाँ तोड़ि देब या पीपी। माय गई गई, माय गई, ये काकी, ये ये हमरा माय के कथी भेलिया? ओ बाओ, आब हम कथी करबै? गई दया गई, हमर माय केना नहि करे आय बाओ। कथी वाला मनसा, केला करै छी? रे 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 टीकू। हाँ। कथी कहियो, हमर माय केना नहि केना करे आय। केना नहीं केना करी, कैला? रे देखी ना, आयल छलियै पीपी। हाँ। पीपी के बर्थडे छलै ना, तो जखन से सब मिठाई खेलकै तखन से सब पागल जकाँ करे है। मिठाई खलको तखन से? हाँ, रे कथी करियै? गे, ओहिमे तऽ मोहनी मंत्र करा के लेने चलो पीपी। कथी? हाँ। मोहनी मंतर? हाँ। ओ बाबा, आब हम कथी करबै रे? हम कथी करियै रे? दिमाग से काम ले। कथी? चल, हम समझाबै छी। चल चल रे पीपी।